तो hello guys, welcome to my new blog. तो दोस्तों, जैसे कि आप देख रहे हैं कि हम लोग के हाथ में भुट्टा है, हैं? मैथिली में कहलिए। इंग्लिश में welcome to my new blog कह दिले तो कौन बुराई है? तो नमस्कार भाई लोग, अहाँ सब देख रहल छी अभी हमरा आरके हाथ में भुट्टा है। आ ई भुट्टा कतऽ खाइ छै मालूम है अहाँ सबके? बेतनी, नेपाल में, लगभग मारर से 80 किलोमीटर दूर। आ देखियौ एहिके नजारा। आ ओहि पार अगर चलि जइयौ अहाँ इंडियामे जयनगर, तऽ खेत आरमे दरार फटि फटि गेल है, बारिशके कतहु दर्शन नहि है। आ एहन बादल देखै ला ओहि जगह लोक सबके सपना है कि कहियो एहन बादल देख ली। की भाई साहब, तऽ अहूँ सब अगर अबै छी नेपाल, आ एखन सावनके सीजन है, सावनके सीजनमे अहाँके महादेव टेम्पल छै। अगर अहाँ सबके ओहि अगर देखैके है तऽ इएह रास्तामे ई मौसमके अगर आनन्द लैके है तो अहाँ सब आउ, हमरा और जकाँ भुट्टा खाउ और आराम से महादेव बाबा पर जल चढ़ाउ आ जल चढ़ा कऽ घर जाउ। लेकिन एहन मौसम अपना और के 80 किलोमीटर दूर देख लियौ कोन टाइपके मौसम है। इएह के कहल जाइ है कि भगवान की करतै कखन कुछ पता नहीं है। देखियौ 80 किलोमीटर दूर की ओले गिर रहल है, 45 डिग्री गर्मी है। आ एहि जे देखियौ कि अखन ठंड लागि रहल है, हमरा सबके जैकेट पहिरऽ पड़तै, जैकेट पहिरैके नौबत आबि गेल है। दोसर बेर अबै छलै तऽ जा रहल छलै, गुड़ दऽ पूछल की मना। दोसर बेर जाड़ होइ छल की? बूटा बाली और से कुछ किए। हँ, देखियौ एहि बेर केहन लागल रोड, केना है रोड, केना है? मतलब मिरचैया रोड ठीके ठाक है। वाइब्रेट केला करे? अहाँ घुमबै केला छियै से? ना, मूव करे ने तऽ वाइब्रेट करे। कोन? एमे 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 मालूम पड़े। घुमबियौ तऽ। हाँ, देखियौ, हल्का मूव करियौ। हाँ, आना का आना स्मूथ। हँ यौ, रिकॉर्डिंग ऑफ करू। हे हे, काला काला काजल और काला काला बादल। बहुते काला लगै छै। आँय? बहुते काला। नहि, कम काला लगै छै अहाँ। हाय फ्रेंड। पानि पड़े है यार। कतऽ गेलै नीरज? कथी खाइ छियै यौ? आँय? नून मिरचाइके चटनी आ मकइके भुजा माइक है अहाँ लहै लए ने तऽ की करतै कोइ दूजा। भैया, माइक दियौ ने। तेरे तो माइक। पानि पड़ल। माइक देलियै अहाँके? के बजतै? नहीं बाजे। खा रहल छी। बेतनी कथी है ई? बेतनी। तो कहल। तरनी नदी। बेतनी, बेतनी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? 100 में चारि गो। विकास। बाड़ी में जा खाए हो। आबऽ ने तब ना। रौद उगि गेलै यौ। ऑन केलियै? कतऽसँ ऑन करै छी यौ? आब कते दूर रहलै यौ? जते लहग। जते लहक ओते कहने छलहुँ जते लहक। या तऽ 5 किलोमीटर पहिले कहलियै। पूरा छीन लऽ लिअ पहिले। गिम्बल के सीन है, दौड़ो उड़ो कर लियो ना, कोई दिक्कत नहीं है। ओते अस्थिर से नहीं लेके जरूरत है, दौड़बो करू, हिलबो हिलबो करू, पूरा वाइड एंगल घुमा दियो 360। हमरा तो नहीं मजा आबे खाइमे। यौ एनी देखियौ ने सब गोरा नशा लागि गेल है की? ना ना सारे एक पैक कहियो। कहियो। जे सब कहैत रहै छी कि हमरा बाबू दादा के पैसा बहुत है छोड़ला हवा, देखी जिंदगी में पैसा नहीं बाबा दादा छोड़ के गेलै, लेकिन अकल एहन देलकै जे देखी केहन नजारा के मजा लऽ रहल छियै हमसब, आइस मौज से घुमि रहल छियै, नेपाल के जिंदगी जी रहल छियै। अकरे कहल जाइ है जीवन। पैसा कथी कऽ दै छियै? फोकस ऑटो फोकस भऽ गेल। हाँ यौ खड़ा हो ने कनी, कहै छियै लोक आरके गैर जलेबै, रुकू ने एहिमे कहै छियै। नहि तऽ रुकू। कतबो धन दौलत जिंदगी भरि कमा कमा कऽ आ कोठी भरि कऽ रखला से कोई फायदा नहीं है। एहि जिंदगी में अगर मजा चाही ने तऽ एहि जगह सबमे अबियौ, महादेव बाबा के सावन महीना में जल चढ़बै के लेल। आ ई जगह जे अहाँ सब अखन देख रहल छी ई छै हलेसी, और हलेसी नहीं सॉरी कट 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 कटारी नहीं है, बेतनी है। हलेसी कतऽ से कटारी कतऽ से आबि गेलै। चालू है। ई जगह जे अहाँ सब देख रहल छी ई छै अभी बेतनी, ई जेकि जयनगर से लगभग 80 किलोमीटर दूर छै। आ एहि जगह पर अहाँ सब एबै तऽ सुकून मिलत। अखन के टाइम पर जेना उन्हर गर्मी है, पूरा खेत उत में जे है से दरार फटि रहल छै। अहाँ सबके जिंदगी जिए के है अखन सावन महीना में एहि साइड आउ, फुल मजा आउ। आ नहि तऽ वएह कोठी में जे है से जोगा जोगा कऽ धरू आ जिंदगी में कहियो कतहु घुमै लए नहि जाउ आ मरि जायब तऽ चलि जायत साथे में सब चीज। आ बूढ़ पुरान भऽ जायब तऽ कुछ नहि, जवानी जब तक है आउ घुमू फिरू, घर में घुसिया कऽ नहि रहू। और बाकी हमर साथी सब कहते की कहै लए चाहै छी अहाँ सब, उ सब जे कोठी में नुका नुका कऽ रखैत रहै धन दौलत। कोठी में जे नुका कऽ रहू तऽ कोठिए में रहि जेतै। आ जे देखियौ अखन नजारा ई जन्नत बुझा रहल, जन्नत बुझा रहल छै जन्नत की? जकाँ बुझा रहल है। एहि सब में घुमना एहि सब में चाही। घुमला से तऽ मानि लिअ अखन मानि लिअ हमहूँ सब इंडिया में मानि लिअ भरि दिन माटि में लड़ाइ गर्मी छी। में। गर्मी में लड़ाइ छी। अखन देखियौ मौसम केहन एतऽ सुहाना है, हैं? तऽ ताहि लऽ कऽ जे कनि अबै कहै छै हमहूँ कनि घुमि फिर कऽ देखियौ। और एक बेर इहो कहबै कि रास्ता गड़बड़ कते है रास्ता। रास्ता में केना की छै? हाँ, रास्ता कनि गड़बड़ है, रास्ता जे अगर ठीक भऽ जाए तब तऽ और बढ़िया। आ उ आदमी और के लेल की कहै लए चाहबै जे घरे में बैठल पूरा दुनिया देखे आ कहलक कि हमरा कोई लेना देना नहीं है कोई लेना दुनियादारी देना है तऽ मानि लिअ ओ तऽ है इंडा के बेग। इंडा के बेग। सही बात। जब मानि लिअ कतहु ने घुमली ने फिरली, भरि जिंदगी एली। हाँ। 20 रंग के फर्मियात ओकरा बुझली कि नहि? हाँ। किया तऽ ओ सब मकीचूस आदमी सब है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। कहैत रहे कथी बोलू घर ने दुआर हो आ घुमै छै बोलू देश विदेश। हाँ, हाँ। बुझलियै ने? ओते जे है से दौलत तऽ बहुत अर्जन कऽ लेते हैं, हाँ। अरेज ले ले बहुत आदमी गाँव घर में, लेकिन कलेजा होबाक चाही, हिम्मत होबाक चाही ई मौसम देखे ला। मौसम बुझलियै देखै कि के नहि? लेल। ई देखऽ के लेल, ई दुनिया देखऽ के लेल ताकत होबाक चाही, दम होबाक चाही। दम होना चाही। बुझलियै कि नहि? हाँ। दौलत तऽ बहुते अर्जन कऽ लेले, बहुते। देख रहल छियै ने अहाँ हाँ। सब चाचा के कहना बुझलियै की ने? छै, कतबो धन दौलत कमा लियौ अगर घुमली फिरली नहि ने। एहि जगह हम अहाँ आयल छियै तऽ देखियौ केहन सुहाना मौसम लगै। सुहाना मौसम। आ जतऽ से एलियै ताहिठाम केहन सुहाना छलै। कहियौ। ओतऽ एकदम आदमी छिटपिटा है मछली के तरह। छिटपिटा रहल है हैं? मछली के तरह की यौ? जमीन में एकदम दरार लागल है। आ एहिठाम एलै तऽ ई जगह देखऽ के लेल कुछ ओकरा खोअ पड़तै जे। आ कहियौ ने, देखियौ ने यौ सर, हाँ। एहि जे अपना सब आयल छी अखन जे दारू पी लेबै तऽ नीतीश सरकार कुछो करतै की? कहू की करतै, हम अपना सब छै बॉर्डर क्रॉस कऽ गेल। आ तब कहू तऽ कैला है बंद कऽ देले? तऽ इहो सब चललै ग की? चले है, हल्का फल्का चलते है, गाड़ी पे चलबै छै तऽ कनि ई सब तऽ चलबे। थकावट दुआरे कनि। थकावट दूर होइ है। आ वएह जयनगर और में घुमियो पी कऽ तऽ की होइ है? की हेतै, कहीं पुलिस वाला पकड़ल के तऽ अंदर में कभी चलू 24 घंटा अंदर में रखते। पैसा दऽ कऽ कीन कऽ पियै गंध लागि गेलै पंचायत तऽ जे है से- तैयो जेल जाउ। हाँ। अरे हम नेपाल आबि कऽ दारू पीबै तऽ कोई बोलते रे? के बोलतै, के बोलतै? इंडिया में ने कोई केकरा बोलतै? एते क्षमता है जे बजतै यौ? हकीकत में जब खुले आम है सब चीज, तो आदमी केना पीबे करते। तऽ वही आर नहि पियब, अपन नेपाल छी आयल, मतलब पियब खायब। हाँ। हैं? पी खाइ दुआरे में सबसे घुमै लए आयल। गजब नजारा। अभी से 2-3 घंटा पहिले गर्मी से पसीना चुए छलै। एकदम चू छलै। आइ जब देखियौ, 80 किलोमीटर दूर अगर बेतनी में छी अपना सब जयनगर से, तऽ देखियौ एहि जमन ठंड लागि रहल है, मन करे सुतले रही भरि। हाँ, तऽ नहि। नींदो आबि रहल है शायद अहाँके। नींद तो नहीं, जैकेट पहने के मन करे। जैकेट जब लौने रहते तो मजा आबि जेतै यार। कैमरामैन जैकेट है, लाए हो क्या? नहीं लाया है कैमरामैन। बूटा अच्छा, टूटा ठीक वाला है। के वीडियो। अब जो है हम लोग बहुत बोल लिया, अब कैमरामैन को भी ऑप्शन देंगे बोलने का। आप ई तऽ ई किया नहि गेलै हौ? ओ तऽ कैमरा के पछा पछा। बोलिए, बोलिए, कुछ बोलिए। गाइए, गाइए दोस्त। बताइए नजारा। नज़ारा, नज़ारा बहुत ही सुंदर है, बहुत ही अच्छा है और पहली बार एलिएगा। फरवरी अपना आरके। केना है? बजियो ना यार, रुक के ला जाइ छै। तऽ- रिकॉर्डिंग ऑन है। पहली बार एलिएगा जैसे घूमे ला हलेसी। हलेसी में छी अभी? हाँ। रास्ता में हाँ, मने रास्ते में छै मतलब। बेतनी है। हाँ, तऽ अहूँ सब आबि सकै छी फैमिलीके लऽ कऽ, लेकिन बाइक पर सिर्फ दू आदमी आबि सकै छी, तीसरा नहि आबि सकै छी। ठीक है, आओर कथी कहू? आओर सब देख सकै छियै, पूरा ग्रुप के साथ आयल छी जैसे घुमै लए। तऽ अहूँ सबके मौका मिलतै घुमै लए, आबि सकै छी। बोलिए, कथी बोलिए? पानि पड़ै है। पेट लागिएगा। रास्ता बहुत खराब है। आगे भी खराब रहेगा।